पूरा शरीर दर्द करै छै हमर। उफ। अरे। ओ जी सुनते हो का हो इधर आओ। की कहै छियै कनिया? मसाला पीसै छियै, देखै छियै तरकारी भुजा रहल छै, जल्दी दिअ पड़तै। तरकारी बना रहे हो, मेरे लिए चाय लेके आओ। बाप रे बाप, हमरा तऽ किछो नहि बुझाइए। हम अपना साउसके डरसँ जे छै से चाय रे पानि रे सब लऽ कऽ दै छै, लेकिन छोट दियादनी अखन चूल्ही चुनगार सबटा जे छै खाना पीना बनैते रहए, लेकिन अरहर पर अरहर अरहर पर अरहर कर रहल। क्या कर रहे हो? हाँ, नहीं, फुसुर नहीं। फुसुर कर रहे हो, जाके लाओ छी जल्दी से। नहि कनिया, ठीक छै, बना कऽ लऽ कऽ आबै छी चाय। हाँ, एक तो गए चाय बनाने, दूसरी कहाँ गई? ओ जी सुनते हो, मजली सुनते हो, इधर आओ। हाँ हाँ हाँ। किधर घर में घुसिया रहते हो? फेर माऊ ना घुस जाते हो। मेरा सर, मेरा ये बाल, मेरा सर दर्द कर रहा है बड़ी, मेरा कपार दर्द कर रहा है, इसे दबाओ। ओ गर्दन नहीं दर्द हो रहा है? हाथ दर्द कर रहा है, हाथ दबाओ। अच्छा ठीक है। हाँ। गर्दन अगर दुखाएगा तो बोलिएगा, हम फट से दाब देगा की। गर्दन नहीं दुख रहा है। दुखेगा समझे ना? तब के लिए बाजा है। हाँ तो तब के बाद तब होगा। हाँ, आरो दबाओ। कुछ दुखा रहा है? नहीं। कनिया लिअ चाय। अच्छा बन गया चाय। हाँ। ई कते दिना जे छै से ई रवैया चलतै? ए। अहाँके गर्दन आ टांग दबैत रहियौ आ हमरा पर हुकुम पर हुकुम, एखन चाय ला तखन खाना ला, तऽ साड़ी लहा कऽ छोड़ि दै छै तऽ से जाइ छै एकरा देख कऽ कपड़ा खींचै लए। इएह सब दिन करैत रहबै? एहि दुखे तऽ हम घरमे नहि रहै छी, अहाँके भनसा घरमे ढुका दै छी, हम दूरा पर रहै छी बैसल। ओहूसँ नहि होइ छै तऽ दू चारि अङ्गना बौआ आबै छियै ताकि धोछियाके ने डाँड़ा पीठ नहि जाँतऽ। ई कहू जे हम एकर नौरी दोनकर के नौकर नहि, एकरा बाप के हम नौकर छियै। हाँ, बोलू। क्या गुदुर फुसुर कर रहे हो तुम दोनों? ना ना, कहा है कि जब दुल्हन कथी आई खाएगा तो हमार सटकी बना देगा कि खिचड़ी बना देगा कि दाल भात सुटुर नहीं सुटुर मीट खाएगा? मछली बनाओ, मीट मछली हम खाते हैं। हाँ। हम नहीं दाल सटकी हाँ, खाते हैं। कनिया। ना मीट मछली है, मीट मछली पड़े छे? मीट मछली यही घर में नहीं पड़ता है, सब वैष्णव है। वैष्णव है। मखान के खीर, मखान के खीर। हाँ तो जाके बनाओ ना, क्या मुंह मुंह देख रहे हो, इधर जाके बनाओ। तऽ अच्छा ठीक छै। अच्छा ठीक है, आप घर में जाओ ना। घर में लोग जा- आएगा तो देखेगा यहाँ। तो क्या हो गया, मेरे को देखेगा तो अच्छी बात है ना। अब छोटकी पुतोह है ना। कनिया, कहलक कि जे सबटा अयतै तऽ की कहतै जे फल्लाँ चिल्लाँ के केहन छै, दूगो पुतोह के नहि देखलियै मुँह कान। आ ई जे हम हाँ, घर जाओ ने, हम सब आबै छी खाना पीना हम लऽ घर कऽ। नहीं जाएंगे, जा अपने वो काम करो, तुम दोनों जाओ। इधर हम यहीं पे बैठे रहेंगे। चाय खत्म हो गया मेरा। ठीक है ठीक। माँ जी किधर गए है? बाप रे भाई है बड़के। सुनिए माँ जी, इधर आइए। हाँ? मेरे लिए एक गिलास पानी लेके आइए तो। काहे? पानी लेके आओ मेरे लिए एक गिलास। हमरा से? बाप रे बाप, आज तक बड़की छोटकी पुतोह हमरा कुछ कहबे नहीं कर। जब हम जहाँ लऽ दै छियै तहाँ के चुट्टी हिल जाए। तू के छी? अरे तू हमरा माय के पानी my, आनि दे। My के my, my दिल की पानी। आ, बचे! My गे! My के my, my के my, they, my के दैया। दे, तोर बाप नौकरानी my के my. नौकरानी। माफ कर दो हमको सासू माँ, माफ कर दो हमको। हो गया। तोरा गांव के सब मुखिया सरपंच my के माँ, my दिल की my, my. माँ हो गया, मर गया, मर गया, मर गया। हमारा डरे तो हमरा साथ चिन्हबे नहीं कैले। जे जहाँ 20 सभा में हम बैठे जाते तहाँ के मर्दावा पैंट में थुथु थुथु मुत लगे। आ तू के छे? आँ तू के छे गे? कौन राजा के बेटी आ गेले हमरा घर में जे तू हमरा से पानी मांगले? मैं गलती भ गेलै। गलती भ गेल। हाँ बड़की था हे। की भेलन माँ एलखिन? अहाँ कहलियनि कि जे की भेलै, कथी जलखै कहलै? बनि गेलै आ खा लेथिन। जल खाइए खाइए लइयो ई भपवा खब के हमरा की कहै पानी ला। हाँ? माय के कहलिए पानी ला? पानी मंगलक हमरा से, हम उधर के पानी पिया देलियै। बाप रे बाप। माय, हमरा सबके जीना मुश्किल तऽ कहीं छलैया, हिनका से केना पानि मांगली? ओहे न, एकर कोन भाई के खैले से तू हमरा से पानी मांगले? ये? कोन भाई के? छोटकी, अहाँ केना हिम्मत भेल जे माय से अहाँ पानी मांगि लेलियै? हमरा सबके जे अहाँ करबै छियै तऽ आप चुप रहो, अपने काम करो। देखा छी टमेटा धैले, टमेटा देबो कि चश्मा के फड़े में उन्ने उड़ा देबो से कह माय, देखियौ। चश्मा के की फ्रेम उड़ेथिन? हमरा दुनू दियादनीके तऽ जे छै से चूरू भरि पानि जे छै से भरबै, चालनिमे पानि भरबैत रहैए, नाकक दम निकालने रहैए, तेहन पुतहुके आनलखिन। ई कहथिन जे आइ दान दहेज देलकनि हिनका छोटका बेटाके, हिनकर छोटकी पुतहु, तऽ एकरा काम देतै कि हमरा दुनू दियादनीके चालनी काम में देतै? पानी भरबै है तऽ हम कहलियै नया अयलै तऽ अभी सीखते सीखते सीख जेतै, ई तऽ उल्टा हमरे काम ताहि अढ़ा दुआरे ई देलकै। घरके गार्जियन छथिन, साउस कब? साउस छथिन, ई अपन अच्छा बला जा जा, सीखते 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 हमरा तऽ दूरा पर दुनू खाना ले कऽ आयल। अच्छा ठीक छै। छोटकी बहुते मार मारलखिन माय की? हाँ, मार तो मारी बहुत ज्यादा। कहलियै आब गर्मी तऽ उतरि गेल होयत। हाँ। कोनो बात नहि, कोनो बात नहि, होइ छै। आप लोग जाइए इधर से। बड नीक केलकै धछिया के, बढ़िया से जे छै से सरकैलकै। हम अपना सैं के देह नहि आइ तक ले जतली पैर, आ ई हमरा से कुब्बर जतबबै छलै। नहिरा में आइ तक एक चूरू पानि नहि ढारि कऽ हमर भौजाइ सब करा से धछिया हमर दियादनी आबि कऽ एते काम कर। गे माय, गे माय, ई दुनूटा से काम कतबो करवा लेबै हम, कतबो करवा लेबै, लेकिन सास के हम एको गो काम नहि अढ़ेबै। गे माय, गे माय, चोरि चोरि के मारि मारले है हमरा। जाइ छी आराम कर लेबै। हाँ, ओ जी, मेरे लिए खाना लगवा के घर में भेजवा दो।